समझमे नहि अबै छै। ओना कऽ मना केने रहियै फोन नहि करै लए, कि बार बार खोचरि रहल छै। लगै छै पागल भऽ गेलै। हेलो। हेलो। पागल भऽ गेलही? कथी लए फोन करै छी तू बार बार? पागल हम भऽ गेलियै कि पागल तू भऽ गेलै? हँ, तोरा मना केने रहियौ ने जे तू हमरा आइके बाद फोन नहि करिहे। हैं अखन आँय तू नहि चाहै छी जे हमर घर बसे? यानी हम जे तोरा से प्यार मोहब्बत केलियौ, ओकर कोनो अथी नहि छै? कहली तऽ रख, रख फोन अखन। पागल कहीं के, समझ से एकरा बाहर छै। हेलो। हेलो। तू की चाहै छी, बोल तऽ? आँय, हम चाहै छी वएह कि तू अपना घर वाला से उठि कऽ आ गाछी सब जा, तोरा से बात करे के छै हमरा। ठीक छै, ठीक छै, हम अबै छी। छी कतऽ? ठीक है, जल्दी आ। ठीक छै। घुसकू ना, ठीक से सुतू ना। पागल कऽ देतै छौड़ा। जाइ छी मिलै लए, नहि तऽ तेहन छै जे घरो तक घुसि जेतै। सुतल छै, तबे मिल कऽ हम चलि जेबै। कतेक बेर भऽ गेलै? आँय, सैंसरीके फोन कखनी गेलियै, अखन तक नहि आयल हुनका। अबै दियौ। ढोरबा। सैंसरी। कोन जरूरी छलो तोरा आबे के, से कह। शादी से पहिले तोरा ओना हम समझा कैली जे आब हमर शादी भऽ रहल छै, तू हमरा भूलि जो, तू हमरा कभी भी अब खोजे के कोशिश नहीं करिए, हमरा से मिले के कोशिश नहीं करिए। हमरा तोरा दुनू आदमी के एते तक साथ रहो, हम केकरो और के अब अमानत भऽ गेलियै। जते दिन तोहर रही तते दिन तोहर रही, लेकिन तू यहाँ तक पहुँच गेलही। अगर कोई देख लेते या हमरा घर वाला जान जैते तऽ की कहते, से कह। हमर की घर भऽ जेतै? आँय, ओकरा कहि देतै खोलि कऽ केकरा से हम प्यार करै छी। ढोरबा से तोरा बुझे के चाही, समझे के चाही कि तोरा आशिक पहले से एतऽ पर जे है तैयार छौ विवाह करे ला। दोसर विवाह तू किया केला? ढोरबा, तू बात समझे के कोशिश कर। एक लड़की खुलि कऽ अपन जिंदगी नहीं जी सकै छै। ओ तऽ कह के मतलब छै कि हमरा से जे प्यार केली सब झूठे रहे? आय, तोहर तोरा खातिर हम पढ़ाई लिखाई सबटा चौपट कऽ देली, कैरियर खत्म कऽ देली। आय, माय बाप के जे जे कहै छै से बात के हम जे गौर नहि धरै छलियै। देख ढोरबा, तू गलत नहीं छी आ ना ही हमरा तोहरा प्यार गलत छै, ना ही झूठा छै। तोहूँ सही छी, हमहूँ सही छी। बस हमरा अपना माय बाप के जिंदगी के खातिर अपना प्यार के त्याग करऽ पड़ले, कुर्बानी दिअ पड़ले। और माय बाप के बात मानऽ पड़लै, नहि तऽ आइ बाप माय हमर मरि जैते रहए। माय बाप के इज्जत बचबऽ पड़लै। एक लड़की के कंधा पर हमेशा दू कुल के मान पाग रहै छै, आ दुनू कुल के मान पाग ओकरा बचा कऽ चलऽ पड़ै तऽ छै। जहिना तू अपना माय बाप के जे है कुल के बचेलही, तहिना हमरा खातिर तू अपन जे है घरवाला के अथी कर, नहि ढोरबा, रिजेक्ट कर। नहि ढोरबा, ई तोरा ठीक लागै छौ? ई तोरा ठीक लागै छौ? तू हमरा से प्यार केने छी ना? तू हमरा से प्यार करै छी ना? अगर सच्चा दिल से तू अगर हमरा से प्यार करै छी, केनियो तोरा दिल में अगर हमरा लेल प्यार छौ, तऽ एहन बात तू नहीं बोल और प्यार के भूले के कोशिश कर। भगवान हमरा तोरा साथ यहीं तक रखने रहो। हम पति के नहीं छोड़ सकै छी, नहीं भुला सकै छी। ई 10 समाज के बीच में लैहर ससुराल के आदमी वहाँ पर रहे, आ जहाँ पर आइ हमर ब्याह शादी भेलै, ओ पति के आइ हम त्याग दिए। ओ आय यानी अपना पति के चलते समाज सही समाज के नहीं भूले ला चाहे चाहै छी, अपन लवर के छोड़ सकै छी, लेकिन प्यार जमा से कली झूठे कली, तू झूठे कली धोखा देनी हमरा। नहीं, हम तोरा धोखा नहीं देलियो रे। देख सही छी, अखनो मौका हो, ओहि पति के ठोकरा आ तू हमरा संगे चल, चल हमरा संगे। कभी नहीं एहन भऽ सकै छै, हम नहीं जा सकै छी पति के छोड़ि कऽ। किया नहीं तू समझै छी? ई पागलपन तू छोड़ि दही। पागल हमने पागल तू छे। सच कहै छी ढोरबा, हमर घर बसि गेलै और हमर बसल घर तू नहीं उजार, नहीं उजार ढोरबा। हमर घर उजड़ जेतै तऽ तू हरम जाजी, एकटा जे लड़का के तू धोखा दऽ कऽ आय तू की चाहै छी? की तू चाहै छी कि अपन साधन के घर से जाबी? आय साधन घर से जाबी, अय्या सीख बौएतै, पागल नहीं छिछिएतै। कम से कम हमरो करियर के बारे में सोची कि सब कुछ छोड़ के तोरा हम पीछे लगलियो, तोरा से प्यार करियो, तोरा से मोहब्बत करियो, लेकिन आइ ओहि के बदला में ठोकर हमरा मिल रहल छै, ठोकर। सैचरी देख, प्यार एते आसान बात नहीं छै कि जब बिसरि जाओ। 18 साल से प्यार कर रहल तोरा से हम, 18 साल से। देख ढोरबा, अगर तू एते जिद पर उतरल छी तो कोई बात नहीं, हम कभी कभी तोरा से मिले ले आबि जायल करबू, लेकिन एते पागलपन नहीं देखा तू, एते पागलपन नहीं देखा तू ढोरबा। अगर ज्यादा तू हमरा परेशान करबी तो हम आत्महत्या कऽ लेबू। नहीं हम पति के बनि कऽ रहबू, नहीं तोहर। गे दाय, गे दाय, ई के छियै? आँय, ई के नया नया लव लव तार कनिया, आ के ई मर्दाबा छियै? देखो ई छौड़ा छौड़ीके। आँय, ई लव कनिया तब एहि गाछीमे जाकऽ मिलै छै, आ केना दुनू जे छै से गलामे गला चोँचमे चोँच मिलेने छै। गे मैया, गे मैया, ई कोन गाँवके छियै से नहि जाय। सैचरी, हम इएह बात खातिर तोरा जे हम टॉर्चर करियो कि आखिर हमरो से मिलल कर, कियाकि तोरे सहारा हम जे है जियल छी अखन तक, तोरे सहारे जिए छी। हम जानै छी तोरा की लागै छै जे हमरा तकलीफ नहीं छै। जे इंसान हमरा बिना एक पल नहीं रहै छलै, हमरा देखल बिना एक निवाला तक नहीं खाइ छलै, वो इंसान आइ हमरा से दूर जी रहल छै। उएह समझी तऽ तें दुआरे कहै छी कि तू पतियो के देखी आ हमरो देख, हमरो देख तू। सही की विचार हो? की विचार हो? देख ढोरबा, जहिना हमर तोहर प्यार हमेशा से बनल रहले, तहिना हम चाहै छी बनल रहे। बस किनिए दर्द तोरा सहऽ पड़तौ और किनिए दर्द हमरो सहऽ पड़तौ। तोरा की लागै छौ? अरे तोरा दर्द भरि के की गेल? कहै छै बात? दर्द के कोन बात कऽ रहल छ? अखनो मौका दऽ रहल छियौ, अगर हमरा संगे तू भागै लए चाहै छै तऽ चल आ छोड़ पति के। देख ढोरबा, तोरा हम बार बार समझाबै छी, ई पागलपंती तू छोड़ि दही। हम आब पतिके छोड़ि कऽ कहीं नहि जा सकै छी तोरा साथे, कहीं नहि हम भागि सकै छी। जब रहबै तऽ हम पतिके पास ही रहबै। जो तू जो व्यवहार व्यवहार जो तू जो हमरा प्यार के तू ठोकरा देली ना, लेकिन हमहूँ तोरा चैन से रह देबो। जहाँ जहाँ तू जेबही वहाँ वहाँ हम जेबो, वहाँ वहाँ हम जेबो। ध्यान रखे बात। कतऽ चलि गेली उठि के? हमरा अकेले छोड़ि देलकै, एक बेर कहबो नहि केलकै। आ घरोमे कोइ नहि छै, अकेले आखिर कतऽ जा सकै है? कहीं एहि घरमे तऽ नहि चलि गेलै। अरे सुनै छी? अरे कतऽ गेली? सुनै छियै? घरोमे नहि छै, पता नहि कतऽ चलि गेलै। हमरा कुछ समझमे नहि आबैए। घरमे नहि छै, ओहि घरमे नहि छै, तऽ कतऽ चलि गेलै? अरे कतऽ गेल छलियै अहाँ? जा उठि गेलियै अहाँ? अहाँके ओते उठेलहुँ तऽ उठबे नहि केलियै। गेल रहियै गाछी दिसन हम 10 मिनट। अरे गाछी दिसन जाइके कोन जरूरी छै? बगलमे शौचालय बनेने छै, सब कुछ हमरा घरेमे छै, बाहर जाइके कोनो जरूरी नहि छै। हमरा पता नहि छलै ने, अहाँके बहुत उठेलहुँ हम, लेकिन अहाँ नहि उठलियै। तऽ हम देखलहुँ अहाँके नींदमे सुतल, तऽ सोचलियै कोइ बात नहि, हम तब तक भऽ आबै छी। देखियौ हमर नींदो तते छै ने कड़ा जे कुछो भऽ जाइ छै पता ही नहि चलै छै। उठलियै बिछौना हथरलियै तऽ कोइ नहि छलै, एकटा तकिया खाली छलै धयल, आ तकियाके पकड़ि के छलियै सुतल। अच्छा चलू कोइ बात नहि, फ्रेश भऽ गेली? हाँ भऽ गेली। तऽ चलू अंदर चलू, अंदर चलू, हमहूँ फ्रेश भऽ जाइ छी। अंदर तऽ हमहूँ जाइ छी बाहर बाथरूम टॉयलेट कऽ लेब। मंगला बौआ। काकी हाँ बौआ। गोर लगै छी। हाँ नीके रहो। की की करिए बौआ रे, छुट्टिए नहि होइत रहै छै। कहिए की जे तोरा कनियाके केन देखै लए जेबै। अखन वएह चौरीसँ ओन्नेसँ घुरलियै हन ने घास लऽ कऽ, तऽ कहलियै कनि देख लै छियै, फेर जा, अङ्गना जेबै जा। तऽ फुर्सत ताहिमे देखे मे कोन बात है? तखन कनियाके कखनो देखा आके दे। कनिया के देख सकै छी। ए बौआ देखा दे, नहि तऽ हमरा कहाँ छुट्टी होइत रहै छै। की से कहियौ बात तऽ ठीके कहै छी। जे रहो बौआ, की कहियौ, ततेक नीक रहै जे मंगला घरवाली बेचारी दीदी बड्ड हमरा सबके अखन बलजोरी हमरा झीकल छै जे ललमुनिया चल चल हमरा अंगना, पहिले हमरा ई देखो। की करे तोहर माय तऽ माइए रहे। की खैर करबै? कोई बात नहि। अच्छा देखबी कनिया? हाँ हाँ। ठीक होते बैस, हम लऽ के आबै छी। देखा दे। लऽ के आबै छी। दैया के दैया भने बेचारा के एगो फाटल पुरान रहै जेहन रहै भऽ गेलै, एगो कनिया घर के लक्ष्मी आबि गेलै। नहि तऽ बेचारा केनाहु कऽ जहिया से माय मरि गेलै केना बनबै छलै केना रहै छलै। आब एगो कनिया बहुरिया आबि गेलै, आब लगतै घर घर नहि छै। भने आब कला बिगाबरी आर करतै, कला जाय देतै। बड़ नीक, आब बड़ चिकन कनिया आबि गेलो बौआ रे। आब अपन घरमे रहतै। पहिले अकेले रहै छलियै, आब दुनू हाँ, प्राणी रहबै। आब हाँ। 1 से 21 होतै। आशीर्वाद दही खाली, बैसू। हाँ देखा देतै। आ न काकी देखी न, ले लाखों में एक है, करोड़ों में एक है। देखी देखली ही दंग भऽ गेली ना हमरा कनिया के देख कऽ? आँय एते खूबसूरत है कन जे दैया गे दैया गे, ये लबकनिया के तऽ देखलियै रहै ओहि गाछीमे, खनौला वाला गाछी छलै ताहिमे एगो मर्दाबा से मिलै छलै, आ मिलनैये नहि, दुनू चोंचमे चोंच मिलबै छलै। गे मैया रे मंगला। काकी दंग भऽ गेली ना? देखली कते सुंदर हमर कनिया है, लाखों करोड़ों में एक है। चुप। भरि टोला में एहन कनिया केकरो नहीं छै, तते सुंदर हमर कनिया है। कन सराहै छै ने जते, सराहल बहु जे छै ने नरकमे जैतौ। जा जा जा, ई की बजै छै? शराप दै छै तू? आशीर्वाद दै के बदला शराप दै छै तू हमरा हमरा बहू के? हैं नीक बात नहीं बजल पार रही हो। रे सुने, गेल रहियै ने हमे ओन्ने खोनगला गाछी तरफ। हाँ। तऽ आबै छलियै ने गोबर पाथि कऽ, तऽ तोरा बहूके देखलियौ जे एगो मर्दबा से मिले, तऽ मिले ने एकदम चोचमे चोच मिला कऽ दुनू पकड़ने रहो। ई फ्रॉड छौ तोहर बहू। तू बता भगले कि सने गेल हन तू? तोर दिमाग में सठिया गेलौ, बूढ़ के साथ साथ तोर दिमागो सठिया गेलौ हन। उल्टा सीधा बात बजै छै कुछो से कुछो। मंगला, हमर बात पर तू यकीन कर। हमर कनिया ओहन नहीं छै, नया नया बियाह कऽ के एलै हन, दोसर छोरा मर्दाबा संगे बातचीत करतै, एहन भऽ बौआ- सकै है? बौआ नहि हेतै तऽ शपथ खिला ले कनिया का, देखी ई बात सच्चा छै कि नहि। अगर एहन हेतै तऽ तू हमरा अच्छा ऐसे तू शपथ खो तऽ कि ई बात सही छै कि गलत छै। हाँ शपथ खा कऽ कहै छियौ बौआ तोरा। हम सोच ले, अगर ई बात गलत होतै तऽ फेर हमरा से बुरा कोई नहीं पाँच होतै। पाँच हाथ के मरद रहै, कारिये कारिये, आ ओकरे से मिलै छलै, उजरा अंगा पेन्हने रहै। अच्छा हाँ एहन बात छै? एते एते गो मर्दबा के केस रहै। अरे हमर आँखि जे छलै कि कोनो आलूके फाँक छलै, हमर आँखिके देखल कोनो अथी भऽ गेलै? झूठ अच्छा भाई। ठीक छै, एहन बात छै तऽ कोनो ने कोनो अच्छा हम हमरा- रुकै छियौ, तू जे छै से पूछि लही। नहि, बस रहै दे। पूछबै तऽ ओकरा मनमे दिक्कत भऽ जेतै, कहतै नया कनिया मनिया छै, बियाह कऽ के एली हन आ तब एना एना इल्जाम लगा रहल हमरा पर। ठीक छै। एहिसँ नीक छै जे स्पॉट पर पकड़ा जेतै तऽ ठीक रहतै की? ठीक छै बौआ, अगर एहन हेतै तऽ तोरा अगर गलत हेतौ तऽ तू हमरा जे जे कहबी से हम अच्छा, ठीक हारै छै लए काकी। तैयार छी। तऽ हम जो। जाइ छियौ जो, बौआ। जो, जो। की कनिया कैले फरोट दू नंबर। आशीर्वादो नहि देलही तऽ। की हम आशीर्वाद दै छै? अच्छा ठीक है, जो। अरे तोरी के, ई काकी की कहि के जे हमरा चलि गेलै? कहलकै तोहर कनिया फरोड हो। आँय, ई नया नया बियाह कऽ के लेलियै, ई फरोड केना निकलि गेलै? एना करै छै, कोनो ने कोनो हम दिमाग लगाबै छी तभिए इधर एतै। कहाँ गेली? सुनू ना। हाँ। कहली कि कनि हमरा एकटा काम भऽ गेलै, बहुत जरूरी इमरजेंसी भऽ गेलै कन। कोन काम? है कनि एकटा काम भऽ गेलै, कनि हमर बैग ला उधर से जाइ छी, कनि जाइ छै, 2-3 दिन के लिए हमरा जाय पड़तै कनि। अहाँ एना हमरा अकेले छोड़ के केना चलि जेबै? बात ई है कि फूफा छलै ने पीसा, तकरा हार्ट अटैक चलि एलक अचानक, तऽ आई सी यू मे भर्ती भेल है, तऽ जेनाइ जरूरी छै ने। नहि जेबै तऽ की कहतै जे नया नया बियाह भेलै ने, बहुएके लऽ कऽ तर ऊपर करै है। तऽ कनि देख लै छियै, तकर बाद 2-3 दिन बाद हम चलि जायब। ठीक। लाउ, जाइ छी, लाउ। आब देखै छियै एकरा कि अगर एहन कोनो बात, एहन कोनो बात होतै, एकरा मनमे कोनो एहन चीज होतै, विचार होतै, तऽ स्पॉट पर तऽ जोर धरेतै। देखै छियै कते टाइम लगा देलियै। ल, कहली अपन ख्याल रहब, नीक राखब, नीक से रहब, बुझलियै? कोनो चीजके दिक्कत नहि करब, फोन पर बातचीत करैत रहब। लेकिन अहाँ जल्दी चलि आयब, नहि तऽ हम चलि एबै, 2 या 3 दिन के तऽ बात छै, 2-3 दिन के बाद हम चलि आयब की। ठीक छै। ठीक छै, तऽ चलै छी, बाय। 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 कोई बात नहीं, 3 दिन ले हमर घर वाला घर से बाहर गेले, हम अकेले किया घर में रह? 3 दिन खातिर हम अपना लभरवा के बुला लै छी, साथ में दोनों एक एंजॉय करबै, एकदम से ऐश के जिंदगी जीवे। हेलो। हेलो। ढोरबा। हाँ सही दीदी। कहलियो कि 3 दिन के लेल हमर घर वाला ने कतौ और गेले हन, बुझली, दूसरा गाँव। 3 दिन के लेल? 3 दिन के लेल। जतेक जल्दी हो ततेक जल्दी तू आ ना। बाप रे, ई तऽ मौका छौ गे। हाँ। तऽ की कहै छै, हम तऽ आबि जइयौ। अरे या ना, अभी तब ना मिलबी तू हमरा से। ठीक छै, तऽ आबि रहल छियौ। ठीक आ छै। 3 दिन तक जे तोरा से बेहद प्यार करबो हम, बेहद प्यार। ठीक छै, जल्दी आ जल्दी, आब हमरा बर्दाश्त नहीं भऽ रहल छौ। ठीक है, राख। अब हम अपना प्यार के साथ एकदम से फुल एंजॉय करबै, मस्ती से रहबै। आखिर जहियासँ हमर शादी भेलै ने, ओहो बड़ी दुखी रहै छलै, हमेशा दुखी रहै छलै, लेकिन आइ ओकरा मिल कऽ टेंशन दूर भऽ जेतै। आब ओकरो दिलमे भरोसा भऽ जेतै जे नहि, ई पतिके भी साथ रहतै आओर हमरो साथ रहि सकैए। तू जो मिलेगी न हमको और तेरी चौखट पे हम तो मर जाएंगे। अरे जाने मन सेंचुरी। अच्छा ढोरबा। I love you darling, I love you, I love you, I love you. I love you too, I love you too. कहाँ गेल तोर पति? कतऽ गेलो? अरे पति कतौ जावे से की मतलब छै हमरा? बस खाली ओ घर से चलि गेलै ने, कहलकै 3 दिन के लेल हमर फूफा आईसीयू में भर्ती छै, जाइ छी ओकरे देखे। बाप रे, आया तब पर दोनों आदमी खुल कर रोमांस करेंगे। आज खुल के करेंगे प्यार, किसी से अब नहीं हो डरना। सेंचुरी। बोल ना। हम चाहे तो तोरा प्यार के इजहार करो। इश्क में जे डूब जाओ। अच्छा। खुल के मोहब्बत करी, खुल के प्यार करी। सच में? हाँ। तो फिर बाहर में की करे छी? अंदर चलना। चल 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 चल। बाप रे, बड़ भूख छी हम, बुझल ही। वाह, सही कहलकै हमर काकी कि तोहर बहु फरोड़ छौ, लेकिन आइ अपना आँखो से देख लेलियै। अरे अंदर जाके कोन जरूरी छै बाहर निकल जाओ आइ छुप छुप के मिले के कोन जरूरी छै बाहर निकलू अहाँ तऽ कहलियै जे हम कतहु आओर जा रहल छियै अरे हमर तू ड्रामा छलै हमर तू नाटक छलै कि देखै छली अहाँके दिलमे अहाँके दिमागमे की छै बहुत अच्छा बहुत खूब जब तोरा एकरे से प्यार छौ तो हमरा से फिर किया बियाह करी किया हमरा से बियाह करी चल एहन औरत बियाह कऽ के एली घर में तो पर रंग देखा देलही हैं जब एकरे से तोरा मोहब्बत छौ त कैला हमर जिंदगी बर्बाद करही हम नैहर हंसा के खेला लभर जिंदगी में छियै। पिया एली एकर नैहर के लभर छियै नैहर के लभर छी त साफ किया ने बियाह करी तू एकरा से दाम नहीं छलो गान में पावर नहीं छलो जे बियाह कऽ के लऽ देती हैं आ तब हंसत खेलल जिंदगी में तू हमर मैंने जिंदगी तबाह इसको कर लेलही। कहा था कि मुझसे ही ब्याह कर लो लेकिन मेरा प्यार को ठुकरा के आपसे ब्याह कर लिया इसमें मेरा क्या दिक्कत है सही धोखा बात। ये न दिया है आपको सही बात तू कहली में तोहर कोनो दिक्कत नहीं छौ दिक्कत हमर छै जे ई कुलटा से चरित्रहीन से हम बियाह केलिए फरोड से हम बियाह केलिए हाँ हम छियै चलत रही छियै फ्रॉड हाय हमर शादी जबरदस्ती अहाँके साथ हमर माय बाप करेलक हम अहाँके साथ कभी नहीं खुश छलहुँ लेकिन तैयो चाहलियै जे नहीं रिश्ता के हम बरकरार रखबै अरे ओहो रिश्ता कोन काम के जे मन रहते हमरा पर आ ध्यान रहते ओकरा पर हैं ओहो रिश्ता हमरा नहीं चाहिए ऐसे नहीं कि हम कुमारे रहब राणे रहब लेकिन हमरा नहीं चाहिए ओहो रिश्ता ओहन बहू ओहन पत्नी ओहन परिवार हमरा नहीं चाहिए बस जेना हेतै तेना जिंदगी हम काटि लेब तोरा ई पसंद छौ ना हाँ तू एकरा से प्यार करै छी ना हाँ तू एकरा से प्यार करै छी ना हाँ चले जो जो दुनू स्वतंत्र छै आजाद छै लेकिन हमेशा हमेशा के लिए अहाँ केना कर रहबै अरे हमर की छै हम तऽ जहिना कुमार में छलियै तहिना रहबै ओनाहितो एकरा जोर जबरदस्ती रखो के हम कथी करतियै भले मन से हमरा चाहती के लेकिन दिल और दिमाग तऽ तोरा पर रहितो सही बात तोरा दिल से चाहै छलहुँ हमरा तऽ कहियो नहि भऽ सकै छै किया तऽ पति पत्नी के जे रिश्ता होइ छै ने एक विश्वास के रिश्ता होइ छै आ जेकि एकरा पर कहियो नहि रहिते आ नहि एकरा हमरा पर रहिते आ ओहो रिश्ता ज्यादे दिन तक नहि चलते एक एक दिन बीच में टूट ही के छलै ऐसे नीक है कि काल्हि गाँव समाजके लोक कुछ कहे दूसे हंसे अखनो कुछो नहि भेलै हन एकरा साथ अखनो हम कुछो नहि केलियै हन आजाद है से जहाँ तऽ मन है अहाँ तहाँ जा ठीके कहै सकै छी। लेकिन हमरा तरफसँ कोनो गलती भेल हो तऽ ओकरा माफ करब अहाँ। अरे में गलती के कोनो बात है बस गलती हमर छलै जे हम इंसान के पहचान नहि पेलियै आखिर ओकरा हम कोनो चीज कोन चीजके कमी के लिए कोन चीजके दिक्कत देलियै अक्सर भोला वाला इंसान के साथ एहन घटना होइ छै एहन कांड होइ छै खैर कोई बात नहीं जो हंसी खुशी से रहिए जो आजाद अच्छा स्वतंत्र छै और अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर देखलियै ई काज जे हम केलियै तऽ गलत केलियै कि सही केलियै अहाँ सब जरूर बतायब कमेंटमे देखियौ एकरा जोर दोस्ती अगर हम घरमे रहितियै ने तऽ ई घरमे नहि रहितै ओकर दिल आओर दिमाग ओकरे पर रहितै ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी कि शादी विवाह अगर करै छी तऽ ओ लड़कीसँ एक बेर पूछि लियौ कि लड़की अहाँके साथ खुश है कि नहि तकर बादे ओकरासँ शादी बियाह करू अगर अहाँसँ ओ नहि खुश छै ने तऽ जकरा साथे खुश रहै लए चाहै छै ने तकरे साथे खुश रखू किएकि जोर जबरदस्तीके रिश्ता जादे दिन तक नहि टिकै छै जहिना कि देखलियै हम बियाह कऽ लेलियै आ बियाहके बाद देखियौ रिश्ता टूटि गेलै ताहि दुआरे शादी भी करू तऽ सोचि समझिके करू किएकि जिन्दगीके सवाल छै शादी आओर मरण बार बार नहि होइ छै एके बार होइ छै चाहे तऽ कोइ भी फैसला लेब तऽ सोचि समझिके लेब सोचि समझिके लेब।